टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत। दुखक कालमे के हमरा सेवत, दुखक कालमे के हमरा सेवत। सत्यक बाट देख लऽ चलू हमरा, सत्यक बाट देख लऽ चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। हमरा सब आजुक दिन एजेकेला के पोथी के 4 और 5 अध्याय में पहुंच गेल छी। अध्याय 4 और 5 में ओ अर्थात एजेकियल किछु चिन्हक विषय में गप कऽ रहल छथि आ किछु दृष्टान्तक ऊपर सेहो गप कऽ रहल छथि। अखन धरि यरूशलेमक उजाड़ल नहि गेल छलैक आ झूठा भविष्यवक्ता सब एखनो बाजैत छलाह जे इसराइली सब यरूशलेम घुरि कऽ जेताह आर हुनका सभक लग आनन्द पुनः घुरि कऽ आबि जेतैक, अर्थात हुनका शान्ति भेटतनि। मुदा एजेकियल यिर्मयाह द्वारा कयल गेल भविष्यवाणीके बतबऽ जा रहल छथि कि जँ ओ सब अपन मनक नहि फिरौताह तऽ ओ सब नष्ट भऽ जेताह आ हुनक नगर जे पवित्र नगर अछि यरूशलेम सेहो ओ सब नष्ट करा देथिन। एकटा महान साहित्यके इतिहासक ज्ञाता कहै छथिन जे 5-6 हजार सालक मनुखक इतिहासमे मनुख अखन धरि कमसँ कम 15,000 युद्धक त्रासदीके देखने छथि। ई लगभग एकटा ऐतिहासिक आंकड़ा अछि। एहि आंकड़ामे हमरा लोकनि ई बातक पाबैत छी कि मनुख बेर बेर युद्धके त्रासदीमे आबैत छथि आ ई बात मनुखके मनके हट्ठी होयबाके कारणे भेल छैक। एतेक बात जानलाक बादो मनुख एखनो सुधरि नहि रहल अछि। एहि बातक बुझेबाक कोशिश एहिठाम एजेकियल इसराइली सबसँ कऽ रहल छथि। जेनाकि हमरा लोकनि सुनलहुँ हेँ, आँकड़ाके देखलहुँ हेँ कि इतिहासमे मनुख अखन धरि कमसँ कम 15,000 युद्धक त्रासदीके देखने छथि आ लगभग 8,000 बेर शान्तिक काजक ऊपर हस्ताक्षर कयने छथि। तऽ ई सबटा भेलाक बादो हमरा लोकनि देखैत छी कि सम्पूर्ण संसारमे कतहु शान्ति नहि अछि। किएक तऽ शान्तिक राजकुमार प्रभु यीशु मसीह थिकाह। जाबे धरि मनुख शान्तिक राजकुमारके ई काज नहि देतनि कि यौ प्रभु अहाँ शान्ति आनि दिहक, ताबे धरि एहि संसारमे कहियो शान्ति कोनो परिस्थितिमे नहि आबि सकैत अछि। जेनाकि हमरा लोकनि एखन देखलहुँ हेँ ऐतिहासिक आँकड़ाके जे पैघ पैघ विद्वान सब एहि आँकड़ाके देने छथि कि 8,000 बेर शान्तिके कागजक ऊपर हस्ताक्षर भेल अछि। एहिके बादो संसारमे कतहु शान्ति हमरा लोकनि देखै छी जे नहि अछि। एजेकियल बाजि रहल छथि जे शान्तिके पहिल बेर आगमन हैत, ओ आगमन प्रभु यीशु मसीहके दिससँ हैत आ प्रभु यीशु मसीहके बिनु एहि संसारमे केओ शान्तिके स्थापना नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ ओ शान्तिके राजकुमार थिकाह। यरूशलेम नष्ट भऽ रहल छनि, किएक तऽ ई हुनका सभक पापक कारणे। प्रभु हुनक नगरीके जे पवित्र नगरी छल, ओ नगरीक ओ नष्ट कऽ रहल छथि, किएक तऽ ओ सभ अपन मनक नहि फिराबैत छथि, ओ हठी भऽ गेल छथिन। हे मनुखक संतान, अहाँ एकटा लिअ आ तकरा अपना सन्मुखमे राखि कऽ ओहिपर एकटा नगर अर्थात यरूशलेमक चित्र खिचियौक। एजेकियलक पोथी 4 अध्याय के 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ कि पवित्र पोथी बाइबिल में एहि बातक लिखल गेल अछि। ओहि काल में अर्थात एजेकियलक काल में टाइल अर्थात होइते नहि रहैक। ओहि कालमे ईंटा सेहो शायद बेसी नहि होइत रहैक, मुदा हुनका सभक लिखबाक सामग्री कने दोसर तरहक रहनि। बेबीलोनक निवासी सभ माठक ईंटा पर लिख कऽ ओ सभ अपन-अपन रिकॉर्ड राखैत छलाह। आ एहि तरहक बहुते ईंट अखनो खोदाइमे ओतऽ भेटल अछि। ओ ईंटा सभक चतुस आकारमे होइत रहैक आर आकारमे 14 इंच ओ सब लम्बा आ 12 इंच चौड़ा होइत रहैक। ई ऐतिहासिक प्रमाण अछि, किएक तऽ इतिहासकार सब बेबीलोनक खुदाइमे एहि बातक पौने छथि। तहन हम बाजि सकैत छी कि जे बात एजेकेलक कालमे घटल रहैक ओ बात सत्यापित भऽ जाइत अछि आ जे बात पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि सेहो 100% सत्यापित अछि। एजेकेलक एहि बातक रहनि जे हुनका यरूशलेम नगरीके देखबाक रहनि कतऽ तऽ नक्शा बना कऽ ईंटा पर। ई तऽ हम नहि बाजि सकलहुँ हेँ जे ओ ई बातक कोना कऽ कयने छलाह। आ तकरा बाद हुनका ईंटा माँगि देबाक रहनि जे नगर तऽ उजाड़ऽवला अछि, अर्थात नगर तऽ उजड़ऽ जा रहल अछि दोसर शब्दमे, आ केओ एहि नगरीके नष्ट कऽ देबऽ जा रहल छथि। तहन अहाँ लोहाक थार लऽ कऽ तकरा लोहाक छहरदेवारी मानि कऽ अपना और ओहि नगरीके बीचमे ठाढ़ करू। तहन अपन मुख ओकरा सन्मुखमे कऽ कऽ तकरा घेरा दियौक आ एहि तरह अहाँ तकरा घेरने रहब। ई इस्राएलक घरानाक लेल चिन्ह ठहरैक। एहि बातक अहाँ देखै छियै जे केलक पोथी 4 अध्याय के 3 पदमे। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। आ जेना जेना ओ अपन कथाके बताबैत छथि ओ ओहि तरह कयलाह, ओ अपन बातक कहैत गेलाह आर ओ करैत गेलाह। एहिठाम एजेकियल किछु दृष्टान्तमे गप कऽ रहल छथि। नगरीके विनष्ट भेनाइ बड्ड आवश्यक भऽ गेल रहैक। ओ बड्ड अद्भुत रीतिसँ परमेश्वरक वचन हुनका सभक मध्यमे आनि कऽ बता रहल छथि, मुदा ओ सभ एहि बातक नहि बुझि रहल छथि, किएक तऽ ओ सभ मनके हट्ठी भऽ गेल रहथि। एहिठाम ईंटाक आकारक नगरीके अर्थात परमेश्वरक आकारसँ देखबल गेल अछि आ एहिठाम ईंटा भावात्मक बातक अर्थात आत्मिक भावक अभिव्यक्ति सेहो करैत अछि, किएक तऽ अपना ओ मन अपन बातक कहल जा सकैछ। ओ तऽ बड नीक अछि। ओ यरूशलेमक चहरदेवारीके विषयमे गप कऽ रहल छथि आ भविष्यवाणी कऽ रहल छथि कि ई सभटा नष्ट भऽ जेतैक। ओतऽक लोक ई नहि बुझै कि ई मजबूत छहरदेवारी नहि टूटि सकैछ। आर अहाँ गेहूँ, जौ, सेम, मसूर, बाजरा आर कठिया गेहूँ लऽ कऽ एक बासनमे राखि कऽ ओहिमे सँ रोटी बनावल करब। जतेक दिन अहाँ अपन पाँजराक बल लेखैत रहब ओतबे अर्थात 390 रोज धरि तकरा खायल करब आ जे भोजन अहाँ खायब तकरा तौल तौल कऽ खायब अर्थात प्रतिदिन 20-20 सेकेल भरि खायल करब आर तकरा समय समय पर खायब। पानि सेहो अहाँ नाप नापि कऽ पियल करब अर्थात प्रतिदिन हिनक छठमा अंशक पियब आ तकरा समय समय पर पियब। एहि तरह हमरा लोकनि देखै छियै कि परमेश्वर कोना कोना को खैताह आ कोना कोना को पानि पीताह, एहि विषयमे बता रहल छथि कि अहाँके की की करबाक अछि, कोना कोना खयबाक अछि आ कोना कोना के पानि पीबाक अछि। ओ कहै छथिन कि पानि सेहो अहाँ नापि नापि कऽ पियल करब, अर्थात प्रतिदिन हिनके छठमा अंशक पियब आ तकरा समय समय पर पियब, अनेरे नहि पियल करब। आर अपन भोजन जौ के किछु रोटीक जकाँ बना कऽ खायल करब आर तकरा मनुखक विष्ठासँ तकरा देख कऽ बनायल करब। आ पुनः यहोवा कहलनि, एहि तरहे इस्राएल ओहि जातिके बीच अपन अपन रोटी अशुद्धतासँ खायल करताह जतऽ हम हुनका बरबस पहुँचा देबनि। एहि बातक हमरा लोकनि एजेकेलक पोथी 4 अध्याय के 9 पद सँ लऽ कऽ 13 पद मे देखै छी। ई तरहक सलाह बा आदेश हमरा सब गोटेक बा आराम देबाक लेल नहि, मुदा जागृत रहबाक लेल देबल जा रहल अछि। सबटा बात एजेकेलक लग मे बड आसान नहि छल। हुनका लेल ई सबटा बात बड खतरनाक सेहो छलनि, कठिन सेहो रहनि आ बड भारी सेहो रहनि। मुदा एहिके बादो हुनका ई बात करबाक छलनि, किएक तऽ ई प्रभुक आज्ञा रहैक। किएक तऽ ओ पुरोहित रहथि आरो आजुक दिन धरि कोनो वस्तुक बिनु नीकसँ साफ कयनाइ नहि खयने रहथि। तहन हम बाजलहुँ हेँ, हाय यहोवा परमेश्वर, देखियौक, हमर मोन कहियो अशुद्ध नहि भेल आ नहि हम बचपनसँ लऽ कऽ आजुक दिन धरि अपन मृत्युसँ भरल बा फाड़ल पशुक मौस खयने छलहुँ आर नहि कोनो प्रकारक घिनौना मौस हमरा मुखमे कहियो गेल होइत। एजेकेलक पोथी 4 अध्याय के 14 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम एजेकेल प्रभुसँ प्रार्थना कऽ रहल छथि, गिड़गिड़ा रहल छथि कि हे प्रभु, अहाँ जेना जेना कोनो वस्तुके हमरा खायके आज्ञा दऽ रहलहुँ हेँ, हम तऽ कऽ सकै छी, मुदा अखन धरि हम शुद्धताके साथ रहलहुँ हेँ। हे परमेश्वर यहोवा, हमरा ऊपर दया करू। जेनाकि हमरा लोकनि जानै छी कि पवित्र पोथी बाइबिलमे तकर पुरना नियममे यहोवा शब्द बेर बेर परमेश्वरक लेल आबैत अछि, अर्थात यहोवाक मतलबे भेल परमेश्वर। एहिठाम महाकालक दिस इशारा अछि। ध्यान दियौक, एहिठाम महाकालक दिस इशारा अछि आ लोकक एहि तरहक अनुभव दऽ कऽ जाय पड़तनि, किएक तो नगरीक नष्ट भेलाक बाद एहि तरहक परिस्थितिक सामना करताह, ई बात हुनका सभक जिंदगीमे हुअवला छनि। झूठा भविष्यवक्ताक लगातार बाजल गेनाइ, भविष्यवाणी कयनाइ अनेरे चलि जेतैक, किएक तऽ ई नगर जे नगर यरूशलेम अछि तकरा परमेश्वर नष्ट करा देथिन। अर्थात हुनक कयल गेल भविष्यवाणी 100% झूठ भऽ जेतनि, किएक तऽ अनेरे हुनका सब गोटेके सान्त्वना दऽ रहल छलाह आ लोकक अवस्था बड खराब होबऽ पर छनि। ई सब चिन्ह छल जे हुनका सभक ऊपर अर्थात इसराइली सभक ऊपर हुअवला रहैक। प्रभुक बजनिहार अपन केशक बचा रहल छथि। एहि तरहक किछु चिन्हक विषयमे अध्याय 5 मे बताओल गेल अछि, तकरो हमरा लोकनि देखब। यहेजकेल अपन आर किछु चिन्हक विषयमे बता रहल छथिन। आर हे मनुखक संतान, एकटा धारवला तरवार लऽ लिअ आर तकरा नौमाक घोड़ामे काज आनि कऽ अपन मुड़ीक ठाढ़ी बाल कऽ कऽ मुड़ि दियौक आ तहन तौलबाक तराजूक लऽ कऽ बालक भागक दियौक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर हुनका बता रहल छथि कि अहाँके की करबाक अछि। एक बेर हमरा संगे देखियौ 5 अध्यायके 1 पदके। ओ एना कहै छथिन कि आर हे मनुखक संतान, एकटा धारवला तरवार लऽ लिअ आर तकरा नौआके घुरामे काज आनि कऽ अपन मुड़ीके दाढ़ीके बालक मुड़ि दियौक आ तहन तौलबाक तराजू लऽ कऽ बालक भाग कऽ दियौक। आ जहन नगरीके घरानाके दिन पूरा भऽ जायके तहन नगरीके भीतर अही तिहाई आगिमे धऽ कऽ जरायब आओर एक तिहाई लऽ कऽ चारू दिस तरवारसँ मारब आओर एक तिहाईके विचारमे उड़ा देब आओर हम तलवार खींच कऽ तकरा पूँछमे चलब। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर एहिठाम चिन्हमे गप कऽ रहल छथि, परमेश्वर एहिठाम इशारामे गप कऽ रहल छथि, जाहिसँ इसराइली लोक एहि बातक बुझे कि प्रभु परमेश्वर हमरा सभसँ प्रसन्न नहि छथिन, ओ हमरा सब गोटेके न्याय करऽ जा रहल छथि। मुदा एहिके बाद हुनक मोन ततेक कठोर भऽ गेल रहनि, ततेक हट्ठी भऽ गेल रहनि कि ओ प्रभुके दिस आबयके कोशिशेमे नहि छथिन। तहन एहिमे सँ कने बाल लऽ कऽ अपन कपड़ा पर छोरमे बान्हब। एहि बातक हमरा लोकनि जे केलक पोथी 5 अध्यायके 3 पदमे देखै छी। हमरा सङ्गे एक बेर देखियौ 3 पदके। तहन एहिमे सँ कने बाल लऽ कऽ अपन कपड़ाके छोरमे बान्हब। एहिठाम तऽ किछु आजुक जकाँ लागैत अछि जेना लोक बिजलीवला अस्त्रसँ अपन दाढ़ी बनाबैत छथि, मुदा ओहि कालमे तऽ बिजलीवला अस्तुरा नहि रहैक। मुदा सवाल अछि जे एहि बातक अर्थ की होइत अछि। एकेटा प्रश्न अछि कि एहि बातक अर्थ की होइत अछि। मुख्य बात तऽ इएह अछि जे एजेकियल अपन मूड़ीके आ अपन दाढ़ीके बनेबाक रहनि आ ओहि कालमे एकटा पुरोहितक लेल ई बड्ड अनावश्यक काज छल, किएक तऽ हमरा लोकनि जानै छी कि जतेक लोक ओहि कालमे पुरोहित छलाह हुनका ई काज नहि करबाक रहनि, अर्थात अपन दाढ़ी आ बाल बनेबाक नहि रहनि। हम तऽ कल्पना कऽ रहल छी जहन एजेकियल ई काज करैत होयताह तहन हुनका देखबाक लेल लोग जमा भऽ गेल हेतनि। लोकसभ हुनका चारू दिससँ घेरने होइतिक। अपन दाढ़ी आ बाल बनेलाक बाद ओ बड्ड सावधानीसँ तकरा 3 भागमे बाँटि देने रहथि। बालक एक तिहाई हिस्सा लऽ कऽ ओ नगरीके बीचमे लऽ जा कऽ जरा दैत छथि। एहि बातक संकेत छल जे लोक कोना कऽ जरावल जेताह, ई कहिया होबऽवला छैक, कहिया होइत, जहिया लोकसभ नगरीके नष्ट होइत आओर जरैत देखताह। आ यह बात ठीक हुनका सभक संगे घटलैक। नगरीके विनष्टक ओ सब अपन आँखिसँ देखैत छथि। जहन अहाँ सम्हरि कऽ नहि रहब तहन अहाँ जरूर नगरीक नष्ट होइत देख सकलहुँ हेँ। आ बातक दोसर हिस्साके ओलाके ओ गर्दामे मिला दैत छथि। ई बताबैत अछि जे जतेक लोक ओतऽ रहताह ओ सब केओ ओहि कालमे कोना कऽ विचलित भऽ जेताह। आ आखिरीके तेसर हिस्साके किछु बचल लोक डेरा कऽ परास्त भऽ जेताह। ई सबटा बात हुनके संगे होइत जे परा कऽ जान बचेबाक लेल मिस्रमे भागि जेताह आ बड्ड कामवला लोक घुरि कऽ नगरमे औताह। आ जे कने बाल बचि जाइत अछि ओ एहि बातक निशानी अछि जे इएह बाल एजेकेलक पहिचान आओर चिन्ह छल। एहि तरह हमरा लोकनि देखै छियै कि बहुत कम लोग बचि जायत आ बहुत कम लोग प्रभुके महिमाके जानत आ बहुत कम लोक आखिरी घड़ीमे प्रभुक संगे रहताह। अहाँके एक तिहाई तऽ मारिसँ मरताह आओर अहाँके बीचमे भूखसँ मरि मिटताह। एक तिहाई अहाँक लग पासमे तरवारसँ मारल जेताह आर एक तिहाईके हम चारू दिस तितर बितर कऽ देबनि आ तरवार खींच कऽ हुनका पाछाँमे चलायब। एजेकेलक पोथी 5 अध्याय तकर 12 पद एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि। यैह ओ समाद छल जे एजेकियल अनने रहथि आ ओ एहि बातक अर्थ बड्ड स्पष्ट कऽ देने छलाह। अर्थात एजेकियलके जे समाद भेटल रहनि, एजेकियल ओहि समादके बड्ड स्पष्ट कऽ दैत छथि कि अहाँ सभक बीचमे की घटऽवला अछि। आर हम अहाँके बीच महगी आर दुष्ट जन्तुके पठायब जे अहाँके निसन्तान करताह और मरी बा शोणित अहाँके बीचमे चलैत रहत और हम अहाँके ऊपर तरवार चलायब आ मोह आर हम यहोवा एहि बातक बाजने छी। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एजेकेलक पोथी 5 अध्यायके 17 पदमे देख सकैत छी, पढ़ि सकैत छी। एहि तरह एहिठाम बताओल गेल अछि, आर हम यहोवा अहाँके बीच महंगी आर दुष्ट जन्तुके पठायब जे अहाँके निसंतान कऽ देताह, आर मरी आ शोणित अहाँके बीचमे चलैत रहत, आर हम अहाँके ऊपर तलवार चलायब। हम यहोवाके यैह वचन अछि जे हम अहाँके बाजने छलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 5 अध्यायके 17 पदमे देखैत छी। जँ अहाँके लग प्रभुके पवित्र वचन अछि तऽ अहाँ तकरा पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। एजेकेलक चेतौनी बड व्याकुलतामे स्पष्ट कयल गेल छलनि। यरूशलेमक विनष्ट भेनाइ आओर लोकक दुष्टता आओर दुख उठयबाक विषयमे एहिठाम स्पष्ट संकेत भेटैत अछि। दुष्टता आओर दुःखक उठयबाक विषयमे एहिठाम बस स्पष्ट बखान अछि, किएक तऽ हुनका सभक परमेश्वरक न्यायक सामना करैए टा पड़तनि। सोझ गपमे स्पष्ट अर्थ इएह अछि, किएक तऽ बड काज छल आ ई काज बड बहुत भयंकर काज छल आ हुनका ई बात करबाक रहनि। जँ ओ सब ई नहि करताह तऽ हुनका सभक ई दिन अवश्य देखै लए पड़तनि। एहि बातक संकेत एहिठाम पिता परमेश्वर एजेकेलक माध्यमसँ इसराइली सभक मध्यमे प्रकट कऽ रहल छथि। एहिके बादो ओ सब नहि सम्हरलाह, किएक तऽ बड कम लोक प्रभुक वचनसँ प्रभावित होइत। दोसर गपमे आजुओक युगमे बहुत कम लोक छथि जे प्रभुक वचनसँ प्रभावित होइत छथि आ ओ एहि बातक बता रहल छथि जे ईश्वरसँ हटि कऽ जियऽवला लोकसभ दुर्दशा, अर्थात ईश्वरसँ हटि कऽ, ईश्वरसँ फरक भऽ कऽ, परमेश्वरसँ अलग रहि कऽ लोकक दुर्दशा बड खराब भऽ जेतैक। सोझ गपमे इएह भेल। विश्वासीके बीचमे एहिठाम विश्वासीके अर्थ भेल जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे मानैत छथि, हुनके विश्वासी कहल जाइत छनि। विश्वासीके बीचमे जे सबसँ पैघ पापी छलाह, अर्थात आब ओ विश्वास नहि छलाह, तैँ हुनका पापी कहल गेलनि। ओ पापी बनि गेलाह किएक तऽ ओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके बिसरा देने रहथि, छोड़ि देने रहथि। ओ छथि इसराइली सब। ओ कहै छथिन कि अहूँके दशा इएह हैत, किएक तऽ अहाँ प्रभुके छोड़ि देने छी। वचनक तिरस्कार करऽवला लोक कहियो शान्तिमे अपन जिनगी नहि बिता सकैत छथि। वचनसँ उद्धार अछि, वचनसँ प्रभुके जानबाक आदर अछि। जँ अहाँ प्रभुके आदर कऽ रहल छी तऽ एहि बातक अहाँ बड़ स्पष्टताके साथ अपन जिनगीमे देख सकलहुँ हेँ, अपन जिनगीमे बुझि सकलहुँ हेँ। एजेकिलक माध्यमसँ परमेश्वर एहि चेतौनीके इसराइली सबके दऽ रहल छथि कि अहाँके पवित्र नगर, अहाँके नीक नगर, अहाँके चमकौआ नगर यरूशलेम के हम नष्ट कऽ देब। अहाँके जिनगीके हम खराब कऽ देब जँ अहाँ अपन मन फिरा कऽ हमरा लग नहि आयब। मुदा ओ सब हठी भऽ गेल छलाह। ओ सब प्रभुक लग आबैके इच्छा पुनः नहि राखैत छलखिन। परमेश्वर एहि चेतौनीके यरूशलेमक लोकक एजेकेलके माध्यमसँ दऽ रहल छथि। अखन ओ सब कतऽ रहथि? तऽ अखन ओ सब यरूशलेममे नहि छथि। अखन ओ सब गुलामीमे छथि, दासत्वमे छथि, नदीके कछार पर अपन दुर्दशामे पड़ल छथि। एहिके बादो हुनका सभक मोन हट्ठी छनि। मुदा ई हमरा सभक लेल सेहो एकटा महान समाद अछि, किएक तऽ जहन परमेश्वर न्याय आसन पर बैस कऽ न्याय करबाक लेल बैसताह तहन हमरा सब हुनका की जवाब देबनि जहन ओ पूछता कि यौ हमर धियापुता, अहाँ सब हमरा लेल की की कयलहुँ हेँ? तहन अहाँ बड़ देरी कऽ कऽ हुनका किछु बाजि सकलहुँ हेँ, मुदा किछु शब्द अहाँके मुखसँ नहि निकलत आ अहाँ तहन ओहि कालमे कोनो प्रकारक न्याय नहि देखब, किएक तऽ प्रभु अहाँक सन्मुखमे रहता आर अहाँक न्याय वएह करथिन। एहिठाम निर्णय अहाँके लेबाक अछि कि प्रभुक सङ्गे रही वा संसारक सङ्गे रही। आजुओक युगमे ई बड़ कठिन काज तऽ जरूर अछि, मुदा हमरा सब एहि बातक निर्णय लेब कि हमरा सब प्रभु यीशु मसीहक सङ्गे रहब आर हुनके न्याय आसनक सन्मुखमे जहन ठाढ़ होइब तहन प्रसन्नचित्त भऽ कऽ हुनका बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु जे अहाँ हमरा अहाँ कहने छलहुँ हेँ वएह हम कयने छी। जिनगीक न्याय वएह करताह। एहिठाम एहि बातक स्पष्टीकरण भऽ जाइत अछि। निर्णय लऽ लिअ, जँ अहाँ ई बात करबाक इच्छा राखैत छी, प्रभु यीशुके सोर पारि कऽ कहियौक, ओ अहाँके सुनि रहल छथि। सोर पारि दियौक, हे प्रभु, हम अहाँके सोर पारि रहल छी, हे हमर उद्धारकर्ता यीशु, हमरा लग चलि आउ। अपन जिनगीके प्रभु यीशु मसीहके हाथमे दऽ दियौक। एहि बातक एहिठाम बड स्पष्ट संकेत एजेकियलक पोथीमे भऽ रहल अछि। दोसर कुरन्थियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 2 पद कहैत अछि, किएक तऽ ओ कहैत छथि जे हम अपन प्रसन्नताक कालमे हम अहाँके सुनि लेलहुँ हेँ आर उद्धारक रोज हम अहाँके सहायता कयलहुँ हेँ। देखियौक, अखन ओ प्रसन्नताक काल अछि आ देखियौक, अखन ओ उद्धारक दिन अछि। दोसर कुरन्थियोक पोथी 6 अध्याय आ तकर 2 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ एहि बातक अनुभूति अपन जिनगीमे कऽ सकैत छी। आ वास्तवमे नव मनुख ओ सब छथि जे निर्णय लऽ कऽ, अर्थात अपन निर्णय लऽ चुकल छथि आर प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकने छथि, आ जे केओ निर्णय नहि नेने छथि ओ निर्णय शीघ्रतामे लऽ रहल छथि, तहन हुनको एकटा नव मनुख कहल जेतनि। एहिठाम इसराइलीके एजेकियल बाजि रहल छथि कि अहाँ सबके एकटा नव मनुख बनकाक अछि, अहाँ सब गोटेके अपन मोन परिवर्तित करबाक अछि, अहाँ सब गोटेके अपन हृदयसँ अपन पापक अंगीकार करबाक अछि, किएक तऽ जिनगीके डोर हुनके हाथमे छनि। आर अपन जिनगी प्रभु यीशुके जँ अहाँ दऽ चुकल छी तहने अहाँ एहि बातक अनुभूति कऽ सकलहुँ हेँ कि अहाँ एकटा नव मनुख भऽ गेलहुँ हेँ। हँ, अखन निर्णय लऽ लिअ, किएक तऽ प्रभु सोर पाड़ि कऽ ई बात आ ई कथा अहाँसँ बाजि रहल छथि। इएह करबाक अछि। आ वास्तवमे नव मनुख ओ छथि जे अपन निर्णय लऽ चुकल छथि आर अपन जिनगीके प्रभु यीशु मसीहके हाथमे दऽ चुकल छथि। अहाँ अखन निर्णय लऽ लिअ, किएक तऽ ई निर्णय लेबाक काल अछि। प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि जतेक मनुख एहि संसारमे छथिन ओ सब केओ एहि बातक निर्णय लऽ लेके कि हुनका प्रभुक संगे अनंत कालक राज्यमे प्रवेश करबाक छनि आर अनंत कालक लेल हुनक अनंत शान्तिमे जीबाक छनि। देरी नहि करू, प्रभु यीशु मसीहक आगमन भऽ रहल अछि, अर्थात हुनक दोसर आगमन होबयवला अछि। बहुत निकटतामे ओ आबि रहल छथि, बड्ड जल्दी ओ आबि रहल छथिन। यैह बात लोकक बुझि कऽ हुनक न्याय आसनक सन्मुखमे जयबाक डर रखबाक छनि। किएक तँ मनुख जहन अपन मनक हठी बना दैत अछि तहन हुनक निर्णय लेबऽमे, अर्थात प्रभुक लेल की करबाक अछि एहि बातक निर्णय लेबऽमे हुनका तकलीफ भऽ जाइत छनि आर ओ निर्णय नहि लऽ सकैत छथि। अर्थात अपन जिनगी पूर्णतः प्रभु यीशु मसीहक हाथमे दऽ दियौक। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।